खनके पायल छनके गे छौरी, जब चूड़ी हाथ में लगान छै चूड़ी खनकतो नहि, पायल लगान छै छनकतो नहि, तऽ कथी हेतौ गे? हैं? नमस्कार, good morning, good afternoon, good evening. चलल छै हम बीके ब्लॉग साथ रोस्ट लाके हाथ सुसुत भाई। रोस्ट क्या बनाबै छै? रोस्ट सिर्फ और सिर्फ मनोरंजन के लिए बनायल जाइ छै और वीडियो के शुरू से लास्ट तक देखू, देख के एंजॉय उठाओ और अन्यथा नहीं लो। वीडियो के सिर्फ और सिर्फ मनोरंजन के लिए बनायल जाइ छै। चलू देखू। बोले हाथ की कंगना ना। आँय? बोले हाथ के कंगना गे, बाबू विदेश से पठा देने छौ कंगना जे बोलै छ? आँय? कंगना छनकै छै, चूड़ी छनकै छै, तऽ कंगना केना कहै छै? कथी बोलै छै? कहै तू के कथी बोलै छौ? डोली बराती लाके कहिया एबै हमर अंगना। ले मरिया, कहै छौ डोली बारात ला कहिया एबै सजना? की ने डोली बारात में कते छोरी के ध्यान छै गे? पढ़े बेर में जब पढ़ती तऽ अखनी के पी ओली के जाके पिए नहीं बनल रहती। छोरा सने गुपुर चुपुर गुपुर चुपुर करे छै, डोली बारात ला कहिया एबै सजना कहि। दिन रात सतावे हमरा सजनी अहाँ के बिंदिया, अही का याद में हरदम रहे छी, आबे ने हमरा निंदिया, आबे ने हमरा निंदिया। देख कहीं के आबे ने हमरा निंदिया। रो भरि मुँह जे मेकअप केने छै, राति के जे सुति जेबी तऽ मेकअप मेटा नहि जेतौ तोहर? हैं, एना जे कारी भैंसबा मर्दबा जे मुँहमे जे मेकअप लगा के मुँह तऽ मात्र गोर लागै छौ और देह तऽ तोरा कारिये लागै छौ। आबे ने सजनी हमरा निंदिया, आ सुति रहबी जे मेकअप मेटा जेतौ तऽ फेर काल्हि से मेकअप करबी? हैं, दिल हमर धड़के, दिल हमर धड़के। मान लियो तोर दिले धड़कै छौ, मान लियो तोर दिले धड़कै छौ तऽ कुत्ताके मुँह पी न गे। दुई दिना कुत्ताके मुँह पी, बुझली कि? दुई दिना कुत्ताके मुँह पी, दिल धड़कना बंद भए। दिन रात देखै छी नैना हरदम अहीं के सपना, अहीं के सपना, अहीं के सपना। सपने देखै छी तऽ हम की करू? हैं, सपने देखै छी तऽ हम की करू? सपना में एगो तोर सजना बनि जाउ हम? हैं, खेल करी छौरी, इएह छुट्टी रहि गेल छै हमरा। सपना देखै छी दिन राति तोर हम सजना बनि जाइ, सएह सोचै छी ने। डोली बरात लैके आबू न हमर अंगना, आबू न हमर अंगना। देख बार, देख छौरी के, इएह जे सुरतार दे तोरा पढ़ै लिखैमे 20-30 हजार के तऽ महीना खेती ने लिखे जाके खेती तऽ डोली बरात ला किया एबै हमर अंगना सजना? जब बियाहे करै जब अते हतार भए गेल छौ, हम कुत्ता सबके इन्वाइट कर देने छी, बुझली कि? दुइटा कुत्ताके हम काठमाण्डू इन्वाइट कर देने छियै। कुत्ते लागे तोरा बराती हेतौ छोरा सब, बुझली कि? कुत्ते के हम पठा देबौ बराती बर बना के। सुर हो श्रृंगार करके रसता देखाब सजना, देखाब सजना। गए तू चाहे 16 श्रृंगार करके रास्ता देख, चाहे 20 श्रृंगार करके रास्ता देख, चाहे तू एके दर्जन श्रृंगार करके रास्ता देख, तोरा एबे न करतौ। तू बैठले रह जेबी गे सजना, तोर एबे न करतौ, ठाम में बैठले रह जेबी। चांद तारा तोड़ के हम अहाँ के सजायब, हम अहाँ के सजायब। रे छोरा रे, छौरी भेट गेल छौ, तू ओते झूठ बजै छी रह? एकटा छौरी भेट गेल छौ, छौरी के लागि तू चांद तारा तोड़ के नेने एबी, आब ओकरा पूरे देह सजा देबी ता चांद तारा से? है रो रो, जब तोरा एक दिन तोर बाप कहलकौ बेटा जो बैगन तोड़ के नेने आ, तऽ बैगन तोड़ै लए तू सकबे न करले। अति बड़ा गाछी तोड़ै छै बैगन के, बैगन तू तोड़ै लए नहि सकले तऽ तू चांद तारा ओतऽ तोड़ि के आनबी रह? हैं, बाबू ओतऽ लगा देने चांद तारा? हैं, डोली में बैठा के सजनी घर ला के हम जायब, घर ला के हम जायब। रौ, डोली में बैठा के घर ला जेबी रह? एहि छोरी के डोली में बैठा के घर ला जेबी? डोली तऽ बहुत पुरनका लोग सब, बुढ़ा बुढ़ा लोग सब छलै ने, तऽ ओ डोली में लए जाय कि कनिया बर के डोली में लए जाय। अखनी के नियम था तोरा? हैं, एहन एहन छोरी के लेल गधा आबै छै, गधा में बैठा के लए जेबी तब सोहात की? आइ के लेल अतबे छलै। बाकी के दिन बाकी वीडियो आबिते रहत। और कथी कहै छै जे देखू, शुरू से लास्ट तक देखू और देख के फुल एंजॉय करू और मनमे लागल बात नीचा कमेंट करू। और प्रणाम सोनू भैया, अहाँके हम विनम्र विनती करै छी, अहाँके हम बहुत बड़का फैन छी, अहाँके वीडियोमे रोस्ट बनाने छी, अहाँ अन्यथा नहि लेबै वीडियोके, सिर्फ और सिर्फ मनोरञ्जनके लेल बनायल जाइ छै, जे अहाँके हम बड़का फैन छी। और सब दर्शक सबके हम कहै लए चाहै छी कि सन्नू कुमार यूट्यूब चैनलके सब किछु सब्सक्राइब करू और लास्टमे हमरो सब्सक्राइब चैनलके करि दियौ और मनमे लागल बात नीचा कमेंट करू। धन्यवाद।